लड़की से बियाह करबी वो भी सुंदर से ए, तू के बुझलिही? हजारों सुंदर से बियाह करबी ने लेकिन तू ओकरो साथे धोखाधड़ी हाँ। करबी कियाकि एक बेर जे अगर जे आदमी कमीना बनि जाइ छै ना ओ अपन औकात देखा दै छै मंगल छै हाँ माय कहलियै कि खाइ कनी ले। आबै छै कनी ओहि टोला से घुमि कऽ फेर घूमऽ जाइ छै कतऽ कतऽ घूमैत रहै छै नहि खायके ठीक रहै छै नहि पियैके ठीक रहै छै एक भोरे जाइ छै साँझ खन अबै छै तऽ घरमे बैठियो के कथी करबै बैठल बैठल नहि मोन लगै तैं तऽ कनि दोस्त यार साथे जाइ छियै घुमि दूरा फिर के फेर दरवाजा चलि आबै छियै बैसबही तऽ ने कोनो अगुआ बतुआरके पठतै अंगना घरमे रहबे नहि करै छै तऽ की करतै देख मैं तू हमर शादी ब्याह के चिंता अभी नहीं कर देखी अगुआ भगुआ करैत रहै छै अरे माय छियौ तऽ बेटा छै तऽ हमरा चिंता नहि होतै ई सबके तू टेंशन नहीं ले बुझली जे हमरा शादी करे के रहतै ने हम अपने तोरा कहि देबो हमरा लेट भऽ रहल हमरा जाय दे देखियौ बियाह करऽके होतै तऽ हमरा कहतै आइ काल्हिके धियो पुता जे होइ छै तऽ रहि गेलै भौजी हमर से नहि जाय आबि गेलियै बाप रे अहाँ एना छरपटाइत रहै छी कि जेना लागै छै बगुला मछली पर टक लगेने रहै छै ओना लगेने रहै छी अहाँ अरे छटपटेबे कोना नहि अच्छा जब तक अहाँ से नहि मिलै छी ने तऽ हमरा मोनमे कुछ कुछ होइ जहिया अहाँ से भेंट कऽ के नहि जाइ छी तऽ भरि राति हमरा नींद नहि होइत रहै पता है हाँ, हाँ, बुझै आ एक बेर अहाँ से मिल लै छियै दिल के हमरा सुकून भेट जाइ है सब अहाँके झूठा तारीफ रहैए हे, अहे की तो अगर अहाँ हमरा से प्यार करतियै रहे तऽ हमरा लऽ नहि जैतियै रहे अपना घरे अरे समय आबे दियौ ने घर की जतऽ कहबै ततऽ अहाँके उड़ा के लऽ जायब अच्छा टेंशन केना लै छी हमरा पर भरोसा नहि होइए देखियौ अहाँ पर भरोसा छै तब ने तऽ अहाँसँ प्यार करै छियै एते हम आँय एक बेर जतऽ बोलबै छियै एते तऽ हम घरोवलाके डर नहि करै छियै घरमे सास ससुरके डर नहि करै छियै आ भागल भागल अहाँके पास आबि जाइ छी हमर घरवला फोन केने छलखिन कहलखिन आबै छी गाँव हम कहलियै नहि एखन नहि आबू हमर तबियत खराब यऽ चलू ओ सब बात खत्म करू तुम पास आए यूं मुस्कुराए तुमने न जाने क्या सपने दिखाए अब तो मेरा दिल जागे न सोता है क्या करूँ हाय कुछ कुछ होता है क्या करूँ हाय कुछ कुछ होता है जखन अहाँ सामनेमे आबैत आबै छै ने तऽ कुछ कुछ मनमे होय लागै जुड़ जाउ जर्सन अहाँके उठा कऽ पटकि देतौ लेकिन लोक सबके डरो होइत रहै ने जे कोइ चीज पटका पटकी होइते रहते कुछ आगे के लिए भी सोचू जल्दी की ठीक ना सब दिन एना मिल जे मिलबे जुलबे करबै अगर मानि कऽ चलू गलतीसँ हमर घरवला अगर आबिए गेलै बलजोरी तऽ फिर हम तऽ मिल लै लए नहि आबि सकै छी अहाँसँ आओर हम नहि चाहै छी कि बीचमे ने कोइ हमरा सबके डिस्टर्ब करे अरे अहाँ टेंशन के लै छी एते घबराए कथी लए छी समय आबे दियौ सब हो जेतै घबराए नहि छी हमरा अहाँके बिना एक पल नहि आब नीक लगैत रहैए हम जतेक काल अङ्गनामे रहै छी हमरा मोन करैए कि ककरो खाना ताना बना कऽ नहि दी हम अहीँ लगन बैठल रही चौबीसो घण्टा देखियौ एकाएक जे दुनू आदमी भागि जेबै आ शादी कऽ लेबै तऽ ओ इंटरेस्ट खतम भऽ जेतै तैँ तऽ छुप छुप के जे मिलै छै ने अहाँ हमरा लिए तड़पै छी हम अहाँके लिए तड़पै छियै तऽ ओकर मजाए कुछ और है अच्छा तऽ अहाँ अभी तो तड़पाबै छी अभी तो ओनाहितो अभी खेले खेलाए के समय है नहि नहि तऽ उम्र हमरा है तड़पाबै छी कोइ तड़पाबै बात नहि छी। आब अहाँ बोलेबै तऽ हम एबे नहि करब तड़पाबै नहि छी अभी उम्र है दुनू आदमी के खेले खेलाए के अभी खूब एंजॉय करू मस्ती करू ठीक है तकर बाद जे ठीक छै, बाद में ठीक छै, करबे सुनू करब ने। बियाह शादी डरो होइए आब जाइ छी तहन बस भऽ गेलै फिर बादमे मिलब देखियौ ओनाहिते जा रहल छै शाममे भेंट करब एक बेर अच्छा ठीक छै ठीक बाय जाइ छियै भेँट कऽ अबै लए कते दिनसँ कहै छलै आबै लए छुट्टिए नहि होइ छलै तऽ नहि जाइ छलियै कथी करै छथिन एकरा बढ़िआँसँ छड़ा बना देत से तऽ हेबे नहि करै छनि से कहत हँ आब पाछासँ घर उठेबै तऽ अच्छा तऽ तोड़बे हँ करथिन तोड़बे ताहि करबै बुझलियै ने दुआरे। ठीक छथिन हँ ठीक छी हाल खबर ठीके छै तहन ने एलियै ने बुझलखिन ना गरीब आदमी ओतऽ नहि अबै छै कोनो केहन बात अमीर के छै से पहिले कहू जेहने ई छथिन तेहने हम छी आइ हमरो टुटले घर आ हिनको टुटले अहूँके घर कोनो छनि। काजे होत तऽ एलियै हँ काज तऽ छै खुरपी सेहो मांगे लए एलियै ने एगो बात कोनो चीज होइ छै गाँव घरके तऽ ई बात तऽ पेटक बात हिनकेसँ बतियाइ छियै से कहत पहिले हँ ई फेकना नहि छलनि ने से देखै छथिन बोजाइके लऽ कऽ भागि गेलै हन हिनका नहि पता छनि हम नहि जाइ छी ककरो अङ्गना आ देखियौ भागि जे गेलैए तऽ बाल बच्चा जे गलती करै छै ने तऽ ओकरा माय बापके देल संस्कार रहै छै ओही के हिसाब से चलै चलै छी। वएह ने धिया- कहै छियै। माय बाप जेहन संस्कार देने होतै तेहने काज कलकै है। हमहूँ हमरो सबके ओकरा बेटा, अङ्गना हमर नहि सबके गेल बेटा छलियै जहिया एना हन। कऽ लेतै तऽ टांग धरबै आ पपीता के चैला जकाँ उदार देबै, आ घरमे रह ना मुश्किल कऽ देबै। तऽ उएह ने देखथुन, बाल बच्चा जे ककरो खराब होइ छै तऽ माइए बाप के आइये तऽ चस्की से होइ छै। आ ना अहूँके बुझल है, फेकना के महतारी ओहि इंडा पर बैसल बैसल ओकरा घर में कुकुर घुसलै कि ककरा घर में बिलाइ सबके घुसलै, दूसैत रहै छै। ककरा घर में चोर घुसलै आ ककरा घर में राजा हरिश्चंद्र घुसलै, कहैत रहै छी ने बुढ़िया। तऽ अपना काचे अनका दूस गेल आर बढ़ी अपना काचे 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 बड़ी। काचे बड़ी। तऽ देखथुन अखन केहन दिन बड़ी दुनिया निकललै सुलझैत हन। होतै। आब छानतै सौंसे बैठ हम नहि जाइ छी ककरो बुझलखिन? अङ्गना घर। हमहूँ के अङ्गना नहि गेल छलियै हन, हमर छोटका बुआ गेल छलखिन ने तऽ उएह हमरा कहलखिन एना एना आब एहन भौजी भेल है तऽ भेलै चाँइ चाँइ हन। भर भर उएह गाँव ने, भेल होतै। भरि गाँव अभी ओकरे हल्ला। नीक बात होइ छै तऽ ओकर हल्ला नहि हेतै, लेकिन आ ये खराब ओकरा बात तऽ के हल्ला। धिया-पुता आ छलैया। गाँव घर के संस्कारहीन होइ छै से बुझै छियै, धिया पुता छलै हँ, हन। देखा देखी तऽ ई मान आँय? सकै छी कि देखा देखी आइ ओकर करऽ बच्चा लगतै सब। केलकै हन, परसू हमर बच्चा करत, चारिम दिन हिनकर बच्चा करत। गाँव घर के देखा देखी से सौंसे दुनिया संस्कार के हीन होइ छै। एहि लऽ कऽ ई काम पर ओ जे केलकै हन, आ ये? एहि पर बैंड लगेबाक चाही। ओकरा भौजाई के तऽ धिया पुता छलैया। धियो पुता छलै हन? दूटा धिया पुता। देखथुन, हमरा जौं से नहि बेटी बुझल नहि भेल छलै रहै, धिया-पुता तऽ छै। सुनका हम जाइ साल। छियै जे हमरा बुझल रहतै। ई सुनलियै जे भागि गेलै, आ भागि गेलै आ कखन भगलै की भगलै सेहो नहि बुझलियै हम। दूर जा दियौ, जानकी? अहिना होइत रहै छै गाँव घरमे। जाइ छी हमरा तऽ नहि अपने छनि काज खुरपी? यऽ। खुरपी नहि छनि? दूरा पर राखल होइत, दूरा गोबर माल के पर? पाछू में। हँ। अच्छा, कनि सजमनि बिया कोरिएबै, बुझलखिन? ताहि ला दुआरे। कनि दऽ देब, हमरो बैगन रोपऽ ठीक छै, दऽ देबनि। ठीक बुझलखिन? छै। जाइ छी। जाउ। बाप रे, जेहन माय बाप संस्कार देतै तेहने ने धिया पुता रास्ता खोजतै। हँ, देखियौ तऽ दूटा बच्चाके मायके लऽ के चलि गेलै भौजाइके, केहन सरलुआ छलै। हमरा तऽ छौड़ा जाइए एम्हर ओम्हर, करेजा डोलैत रहैए, किछु करो कि नहि करो, कोनो उधवा नहि उठा दै, ओकरा फँसा नहि दै। लेकिन हमर बेटा एहन नहि करऽवला छै, हमर देल संस्कार छै। अनर्थ भऽ गेल। चाचा प्रणाम। हँ। कहाँ सब सब जाइ छियै? अरे कतऽ जायब, घरमे बैसल तऽ दलान पर बैसल रहै छी, मोन तऽ लगैया नहि, तहिना कतौ टहलि जाइ छी। ओ, चौक पर जाइ छलियै? हँ, हँ। चाय आर पीबै? हँ। आओर सब कुशल गाँव घरके? अरे कुशल की रहतै, जमाना तते खराब जा रहल छै बौआ, कहऽ वाला बात नहि छै, बुझलहक ने? किछु पता लगल की? हँ। की? अरे हमर पुतोहु कहलक हँ जे ओ मंगला नहि छै, हँ, ओ मंगला जे छै से सब दिन ओ आ कथी नाम छै ओकर, शनिचरी नहि छै शनिचरी, तकरा संगे जे छै गाछीमे गप सप करैत रहै छै। ई अहाँ देखलियै अपना आँखिसँ? अरे हमर पुतोहु देखलकै। अहाँके पुतोहु देखलकै? हँ, तऽ अङ्गनामे बजै छलै हँ, तऽ हम कहै की बात छै आँय गोल फचक्का? तखन कहलक जे बाबूजी एना एना बात छै। कहू तऽ ई सब अनर्थे ने भऽ अनर्थ रहल भेल छै। कि? बाप रे, जुलुम नहि कऽ रहल भेलै छै आँय? गाँव आ ओ- समाजमे। नहि नहि, एहि मंगलाके माय केहन छै जे बेटाके छूट देने छै आँय? आ ओकरा जे किछु कहै लए जइयौ, हँ, विश्वासे नहि विश्वासे करै नहि छै। करतौ। औरत तेहन है से ओ दोसरके गायरे बात दे लगे है, झगड़े करे लगे है। एहि सब पर जे छै बौआ हमेशा जे छै से सावधान रह। ककरा घरके धिया पुता की करै छै नहि करै छै, एहिसँ समाज गन्दा भऽ रहल छै। गन्दा। आ जँ लऽ कऽ भागिए जाइ तऽ समाजमे तऽ जे है से बाप रे बाप, हल्ला भऽ जेतै कते। नहि हल्ला हेतै आँय? ठीक छै चाचा, तब जाउ, प्रणाम। छै टोला पर जा ये कनिया, अहाँके तऽ हम खोजै छली। हमरा खोजै छलखिन? हँ। कथी लए? कथी लए खोजबै, कोनो जरूरत रहै छै लोकके एहन बातके तहने ने। आइ भरि गाम जे हम जायब बजै लए से हम अहीँके किया ने कहब, से कहू पहिले। कोनो गलती जे लोक देखै छै, हमरो केओ देखै छै तऽ हमरो मन होइया जे हमरा कोइ डायरेक्टे कहए, बुझलियै? जे हमही अहाँ बुझबै ने, दोसर तेसर तऽ नहि बुझतै, से हँ, कहू तऽ की पहिले। कहऽ चाहै आँय? छथिन, कथी लए? कहऽ ई चाहै छी अहाँके जे घंटी काका जे छलखिन से ओहि खरिहानसँ आबै छलखिन, बुझलखिन? आ अहाँ आ मंगला दुनू आदमी जे ई चोचमे चोच मिलाबै छी, प्यार मोहब्बत करै छी, से नीक काम। कनिया शादीशुदा छी, भगवान घरवाला एहन सुन्दर देने है, घर दुआर सब कुछ है, काल्हि भने बाल बच्चा होत, अपन सब चीज सम्हारब, अपना इज्जत प्रतिष्ठा से रहब कि माय बाप के खानदान के इज्जत बुरेबै, से भऽ कहू गेलनि पहिले। बाजल? आँय? भऽ गेलनि बाजल? हँ, आब कहू ने अहूँके जे कहै के ओ यऽ से। बहक पता घंटिया जे हिनकारा कहलकै जे हम हँ। हमरा संगे चोच में चोच मिलाबै छियै, तऽ ओ बहक पता बड़ नीक ओकरे जकाँ ओकरे जकाँ पक हमरो पकड़लक हन आ हमरो कोइ करखा चूना मुँहमे लगेलक हन। आँय, बेटी उड़ारि गेलै से भूलि गेलै बहु पोता? आँय, दोसरके बहु बेटीके चलै चलान छल लगबै लए, आ ई मुँह उठेलखिन आ बाजि देलखिन हन। देखियौ, हम मुँह उठाम अहाँके नीक बात कहली हन, ओ बजलखिन ई तहन ने कहली हन, हम नहि देखली। ई देखलखिन हन? लेकिन देखियौ, नहि देखलखिन तऽ बिना किया बजथिन? बजने नहि महकै छै, बिना बदबू ना ना नहि आबै छै, महकै बुझलियै? किछु छै ने किछु आइ रहस्य रहै छै काल्हि। एहिमे, ताहि दुआरे बदबू आबै छै, आइ सेहो काल्हि बुझलक। बिना आगि के लिअ। धुआँ उठै छै। हमहूँ हिनकरा दऽ कऽ जाकऽ हिनकर घरवला एखन ओतऽ जे विदेशमे रुपैआ छपै छनि तऽ हमहूँ हिनकरा दऽ जाकऽ देखियौ जाइ छियै रुपैआ गाँवमे छपै छै कहि तऽ देबै। अपन कमाइ छपै छै कि अहाँ नहि, के तऽ कमाइ हिनकरा नहि दऽ छपै जाइ छियनि आ खाय हमरा लए। जहाँ जे उठेबै से घंटिया हम संगे बियाह लोल के में नहि लोल एलियै, मिलबै हमरा छै। 10 साल बियाह के भऽ घंटिया गेलै। संगे लोल आ में लोल सब मिलबै छथिन। के जाइ ई अहाँ मिलबै छी, हम किया मिलायब? ए, अहाँ अपना मिलाबै छी, लोक घंटिया से लोल में लोल, चोच चोच पका चोच। कऽ लगैया। बंगला से भऽ गेल तऽ बुढ़वा से मिलबै छी, हम किया मिलायब? हमरा नहि जाता है। अहाँ जकाँ जे घर में बला बला रखै छी आ चाय नाश्ता दै छी, अहाँ जकाँ चाय जे नहि घर चारै में बला छी। बला रखै छी आ चाय नाश्ता दै कथी छी। घर में रखै छै दुआर में अहाँके जे अपना जे होइ छै तेना लोक के लांछा नहि लगैयौ बुझलियै नहि, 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 ओहने सब छै अहाँ तऽ दुनिया में दूध सहित अच्छा अहाँ आदमी सरफ सब सँ भरि धोएल दिन के छी। देखा 72 टा छेल रहै छै दूध सरफ से से हरदम धोएल चलनी छी। ओकर चलल रहै छै बेसी बाजल करब, बाजल से कहि देलियै। बाजल न करे है खाली ए, जे अपने खराब छी तऽ कमाइ दुनिया छै में तऽ सब करे खराब फटकै छै छै। ओहने छै करे सब जेहन रहल की नहि, अपने सुनि के लिअ। लात जूता खायब गाँव में संस्कारहीन जे करै छियै गाँव घरके से बुझलियै हमर दोकान आँय? छी, हमरा मोन हेतै तऽ दोकान रोडे पर छी लगा हँ तऽ जाउ ने बंगला के बजेलहुँ हन आब चंगला के बजायब तऽ बुढ़वा के बजायब तऽ ढौरा के बजायब सबके बजा बजा कऽ राखब बुढ़वा जे मिललै काकी गोर लगै छी ए खुश रह कथी करै छियै किछो नहि रे ओतबे घिरा कथी करबै सब्जी नहि होत चटनी जो करे बाड़ी में से तोड़ के रखलिए आ हमर बेटा की कहलकै एहिमे झाँप देने छलियै अरे केना हम- केना अयली रे नहि हम कहलियै कनि काकियो से भेंट कऽ लै छी ई बुढ़वा नहि है मरि गेलै की नहि नहि ओ हमरा मिलल रहै रास्तामे ओ तऽ ओ कहै छलै कि ओ नेंगरा नहि है ओकर घरवाली जे है शनिचरी है ना अच्छा हँ हँ अहूँ तऽ भूलि जाइ छै बड़ा हँ भलक हँ कह ने की भेलै तऽ कहलक कि मंगल जे अहाँके बेटा है हाँ। से ओकरा से कनि मिले जुले है फसल टाइप के है किछो से किछो बजै छै बताउ हम बुझै छली काकी विश्वास नहि करते वहाँ डरो हो चलाबे केना विश्वास कर ली रे ओ बुढ़वा झूठ कहै छलै ऊ बियाहल दानल छी आँय गाँव के पुतोह छी वएह एक तें ककरो तऽ आनत जाइ छै तो सब आ ऊपर से हमरा बेटा के में लसर ले छै हम नहि लसरे छी बुढ़वा देखलकै तबे आ ने बुढ़वा कहलक बहक पोता अपन नतनी जे उधारि गेलै से जानलै या आँय इएह कहली जे अपन नतनी सब पपड़ी वाला के संगे सब पपड़ी चटे चटे चल आराम गेलै से तऽ अपना देखल बेटा नहि के कोनो पूछबै बुझलियै हम किया पूछू हमरा अपना बेटा पर विश्वास यऽ ओते विश्वासो नहि रखू बुझलै? बुझलियै विश्वास नहीं रखू तोरा कहने आश्चर्य तोरा कहने हम बुझै छलै अहाँ नहि बात मानबै किया अहाँ तऽ मानू कहनाइए हमर बेकार बेटा हुनका ये नहीं सकै छै कुमार बार के तऽ थूके नहीं धरतै जहिया पता चलत ना आ तहिया गाँव के बुझबै। भौजाई के नहीं कहै छी गाँव के हमर भौजाई। बेटा ककरो नजर उठा के ओते नहीं देखै विश्वास छै नहि रखू भागे ना बेटा तऽ पर। हम अथी भाग मार मार हम से हम चूल्ही में लगा देब टाटी वाला फौती वाला हैजा वाला मरकी वाला बुहक पोता देखता आब कहै छै सात मुरुख के उठबा उठबैत उठबैत हमरा बेटा पर आयल है हमहूँ नहि छी हम अपने सात गो नटिन में एगो नटिन छी हम अपना बेटाके ओहन संस्कार नहि देने छी लेकिन अबै छी तऽ पूछै छी बात की छी कतऽ रहि गेलै पता नहि भौजी की बात है अचानक बजलिए कहली कि की एगो खुशखबरी सुनबऽ चाहै छी अहाँके खुशखबरी हँ कहू ने कोन खुशखबरी खुशखबरी ई हम छै बुझै छियै कोन खुशखबरी कहै छियै कोन खुशखबरी कहबै तऽ एक एक बेरके बदला दू बेर मिले आब चारि बेर मिले आब से नहि मिले जुले जे छलियै हम अहाँ हँ ओकरे इनाम बख्शिश मिललै हँ कथी मिलल हन अरे खोलि के कहू ने हमरा लाज लागैए जा एहिमे लाजके कोनो बात एते चीज केलियै तऽ लाजे नहि लागल अभी अहाँके लाज लगै है खुशखबरी ई छै हँ जे हम अहाँ बच्चाके माय बनैवला छी ई की बजै छी अहाँ ई की बजै छियै सही कहि रहल छी अहाँ गोसाइ छी किया जानै छी 2 महीना भऽ गेलै आइ हम सोचै छलियै कि जे नहि छै लेकिन काल्हि खुना जँचबेलियै ने तऽ 2 महीनाके बच्चा छै हमर पेटमे आओर हमर घरवला तऽ एतऽ नहि छै ई चीज अहाँके पता यऽ आओर हम अहीँसँ मिलै जुलै छी आओर आब अहाँ नाराज भऽ गेलियै अहाँके खुश होबाके चाही ने कोन गारंटी है कि हमरे बच्चा अहाँके पेटमे पलि रहल है की कहलियै गारंटी नहि छै गारंटी नहि छै अहाँके नजरमे कथी रंडी छी हम कथी धंधा वाली देखै छी बस मुंह बंद करू ज्यादा नहीं बजू ठीक है ज्यादा किया नहीं बजबै केकरो जिंदगीके साथे यानी खेलल अहाँके भऽ गेल तऽ आब ओकरा अहाँ समझाबै छी कि जे कोइ गारंटी नहि छै अच्छा मान लियौ कि हमरे बच्चा है हम्म। ठीक है तमे दिक्कत कौन सी बात है अभी हमरा बच्चा नहीं चाहिए चलो दवाई खिया दै छियै नुकसान करा दै छियै चलू सुनू हमर बात मानू दवाइ हम नहि खेबै ठीक ने अहाँ जते जल्दी हुए ओते जल्दी अहाँ कोशिश करू हमरा अहाँ अपना घर लऽ चलू हम नहि लऽ जा सकै छी अहाँके अपना घर नहि लऽ जा सकै छियै अहाँ तऽ कहै छलियै जे हम अहाँसँ बियाह करब, अहाँ घरवलाके छोड़ि दियौ। अरे तू ओनाहिते हर लड़का सब लड़की के कहे, औरत के कहे कि हम अहाँ से बियाह करब, एहिके मतलब कि सबसे बियाह के ने घुटते? आँय, अहाँ एक शादीशुदा छी, पहिले से अहाँके पास पति है, तऽ हम केना अहाँ से बियाह कऽ लू? आ शादीशुदा औरत के हमरा घर में बियाह कऽ के लऽ जाउ? अच्छा, तऽ अहाँ यानी हमरा संगे हर कर्म केलियै तखन हम शादीशुदा नहि छलियै? नहि छलियै? शादीशुदा नहि छलियै? फेर कहै छी कलर छोड़ के बात करू। नहि छलियै? आँय? एहिमे हमर कोन गलती है? एहिमे अहूँ के गलती है। हमर गलती नहि अहूँ के छै, गलती है। हमर गलती अहाँ के नहि पति छै। यहाँ नहि रहल छल, अपन प्यास बुझाबे के, जिस्म के भूख अच्छा। मिटाबे के लेल हमरा अहाँ पर छलियै। कमीना, तू हमरा कहली जे हम तोरा से शादी करबो, ओ तऽ शुक्र मना कि जे तू सही समय पर तो अपन रंग देखा देलियै। जे है ना? इंसान अपना पति के नहीं भऽ सके ओ केकरो नहीं भऽ सके, बुझली ने? आ लेकिन जादे एक नौटंकी नाटक नहीं एक कर। चीज सुन ले, जे इंसान हमरा सनक इंसान के धोखा देते ना, उ ना जाने कते औरत के ना, अच्छा, कते औरत के यूज करे। तोरो से नीक लड़की, कुमार लड़की से बियाह करबी, वो भी सुंदर से। तू के बुझली? हजारों सुंदर से बियाह करबी ना, लेकिन तू ओकरो साथे धोखाधड़ी करबी, कियाकि एक बेर जे अगर जे आदमी कमीना बन जाइ छै ना, ओ अपन औकात देखा दै छै। और सुन, दोबारा हमार चर्चा नहीं करिहा, नहीं तो हमर नाम तोहर लिया। चर्चा अगर बच्चा थूकै छियौ तोरा हमार शरीर अगर पर। बच्चो हो पेट में तो समझ जाके गेली। नुकसान करवा ली है, आ ज्यादा इम्हर उम्हर करे के कोशिश नहीं करिए, हम बुझली की ने? करबै नहि करबै ने आब हम सोचबै, समझ गेली? हमरा तऽ घृणा आबै छै कि जे तोरा सनक इंसान से प्रेम करै छलियौ और तू अपन असलियत ना देखा देलही। कमीना, एते नीचा गिरल इंसान छी। थू, थूकै छौ, के बाद नहि मिलबू। जो न तऽ। सुनत ने काका? हाँ। हिनके घरे गेल छलियै ने। हमरा घरे? हाँ। की बात? नहि भेट भेल ने तऽ हम कहलियै आब जाइ छी घर। एकटा बात कहथुन। हाँ। हिनका कहिनो ई बुढ़ारीमे घी ढारी शोभा दै छनि? आ कहिनो शोभा दै छनि से कहत ने। ए, ककरा संगे हाँ? हम घीढारी के लिए? एहि बुढ़ारियो में चुंगला चुंगला के जवानी में चुंगलाई कैलन से कैलन, ई बुढ़ारियो में चुंगलाई छोड़ दे। अच्छा, यानी- नहीं तो कोरी फूट जतन, नहीं नहीं, तन बदन में पिलुआ फैल ए, जतन। काल बुझलै? के आकि कहलकै। सच बात जखन लोक के पता चले छै तहिना मिरचाई लगै हमरा लगे छै। ना ना नहीं करत ना, तऽ हमरा एना तऽ कराबै छै। आ हम जवानी में की करै छलै? चुगलखोरी करै की नहि करै छलियै। छलखिन? अखन तक तऽ करिते छल। हमर बेटा ककरा से फसल छै जे कोनो बोहक पता पोती ओकरा उदबास उठबै छै? नहि आँय? फसल छ। हमर टांग हरे हेले चले आँय? जब हमरा बेटा के टांग ए? हेले लगलै लोक के। ओ नेंगरा के कनिया संगे तोहर बेटा फसल छ। फेर उ गाँव के भौजाई लगै छै, ओकरा से कहि दै छियनि खबरदार ओकरा बारे में कि बजलखिन तऽ। देखा, तोरा जते ककरो गारि बहू पढ़ऽ के के रोहन छै, नहि छलै, ककरो जते बेटा के। गारि पढ़ऽ के छौ पढ़ि लऽ, लेकिन कहै छियै एखनो सतर्क भऽ जा। पूरा गाम में ढिंडोरा ए, फैल गेल छ, बुझलऽ पूरा- ना? तोहा कहले हबे आँय? हटिया, तोहा गाँव में चाय चाय कहले ए, हबी। तऽ जखन लऽ के बाप भागि के जेतौ छोड़ै ना छियै। बेटा, फेर तखन कहै छियै, बुझियही। तोरे बेटा ए, लऽ के भागि जेतौ, कहलकै जे- तोरे पोता लऽ के ए? भागि जेतौ। बोहक बाप रे पोता बाप, रे। एकरे सन सन जनानी के कारण जे छै ने घर तऽ बर्बाद होइते छै। ए, ककरा ककरा से लड़ने फिरियै। मैं की करै छियै? चलि एले? हाँ, चलि एलही? अरे तू एक भोरे जे उठ के जाइ छै आ साँझ खन अबै छै, जब मन होइ छै तऽ चलि जाइ छै, चलि अबै छै। कतऽ जाइ छलही? अरे कहाँ कतौ जाइ छै, दोस्त यार से जाइ छै भेंट करै लए, कतऽ जेबै हम? हमरा सब मालूम पड़ि गेल छौ। अखनो साँच सच बाज। सही कहै छी आँय? मैं। तहिना भार्गव चाय चाय भेल छौ। कथी भेल? आँय? वाला है। जब शनिचरी कोन भौजाई लगतौ तोरा, ओकरा संगे तू की करै छै? नहि करै चाही ओहि घंटिया बोहक पोता के ई मजाल जे हमरा बेइज्जत करत तोरा चलते? अरे सब आँय? लोग ओनाहिते ओ दोसर- चुंगली के ई मजाल, अपन टेटर नहीं देखै छी, धोतिया जलमल हमरा तोरा तोरा लेके हमरा अथी करैया, अजीजा कऽ देलक सब हमरा। अरे बात की छी हमरा, बात की छी? तो बाज। ये कोनो हम बात नहीं दुनिया है। के मुंह नहीं देखै छी, हम तोहर मुंह देखै छी। कम से कम तू हमर माय छी, तू तऽ विश्वास हम बुझै करबही। छी। आँय? तो हमरा खाली विश्वास दिला दे बेटा, हम दुनिया से लड़ऽ के ताकत रखै छी। तो बाज। सब बात झूठो की के छै? झूठो के कहै हो, कोनो एहन कोनो बात नहीं। झूठ बाजै छी ने? हाँ। हमर शपथ खा ले बेटा, हम बुझि जेबै कि दुनिया झूठ बाजै छै, तो साथ छै। बाज। तोहर शपथ हम कथी लए खैयौ? किया नहीं खेबी? किया नहीं खेबी? एकर मतलब दुनिया वाला जे बजै छी साँच बजै छै? हाँ, सही बाजै है। बाप रे। लेकिन हम छोड़ि देलियै, हम नहि करै छी ओकरा से प्यार मोहब्बत। करै छलियै बुझली, लेकिन हम छोड़ि देलियै। ओकरा पेटमे बच्चा भऽ गेलै, तऽ कहै छलै हमरा लऽ के भागै लए। बच्चा भऽ गेलै? हाँ, तऽ हम ताहि दुआरे छोड़ि देलियै, ताहि दुआरे हम चलि एलियै। हे भगवान, हे भगवान, हे शरद भाई, की कहले? की कहले तू? की कहले? आ, बाप तोहर इज्जत ला, इज्जत ला, बाप रे बाप, मरैत गेलै। आज कहै छी जे जतऽ छी ततऽ ओ अपना गाँव समाजके लोक जकाँ सबके बनेने छी, एते ओकर व्यवहार अथी नीक, आ तो शरद हुआ गाँवके भौजाइके संगे ओकरा बच्चा कऽ देलही रे। हँ, इएह संस्कार देने रहियौ? हम दोसरके कहै छलियै कि बाल बच्चाके नीक संस्कार देने छी, हमरा संस्कारमे कोन कमी रहि गेलो रे टुनकी वाला? अरे तऽ हम की कोन जानि चीजमे गेलियै? कमी केलियौ? घर हम पर ओकरा घर घर- नहि रहौ, लेकिन तोहर एक एकटा पुराबा कैलियौ। एहिमे हमर कोन गलती? हम ओकरा घर अंगना जाइ छलियै तऽ पता नहि कथी ने कथी खिया देलक मिला के, आ तब हम ओकरा पीछे पागल भऽ गेल। बाप रे बा रे, बच्चा भऽ गेलै रे, छोड़ देलही ना? हम छोड़ि देली, कहलियै आइ के बाद तू हमरा पीछे नहीं है, नहीं तू हमर चचा लिहा, नहीं नाम। तू घर में चल, हम मामा के फोन करै छियै। मामा 14 तारीख के जाय वाला छै दिल्ली, तू चलि जइहे आ सरदुआ 2 साल तू आबऽ के नाम नहि लिहे। आब गाँवमे की हेतै नहि हेतै, अगर मौगिया चुपे रहि गेलै तऽ कोनो बाते नहि छै, नहि तऽ जे भोगऽ के होतै हम असगर भोगब। तू नहि अइहे ओतऽ से मुँह देखाबऽ हमरा। जो अन्दर चल। की करियै, जाइ छी भैया के फोन करै छी। घर से नहि निकलिहे सरदुआ तू अखनी।